हाय हेलो नमस्कार प्रणाम अपने सब गोटे के। हम अहाँके अपन धर्मेंद्र निर्मलिया और आइ बहुत खुशी के बात जे एकटा यूट्यूब चैनल के निर्माण भेल और जकर अहाँके डायरेक्टर निर्माता हमर अहाँके अनमोल सर जी अछि। तऽ बहुत खुशी के बात, अगर अपने सब चाहै छी जे धर्मेंद्र निर्मलिया के नया सॉन्ग, नया गीत, नया वीडियो अहाँ सबके देखैके और सुनबाक इच्छा रखै छी हमर गीत नाद से, तऽ अपने सब जरूर एहि चैनलके ज़्यादा से ज़्यादा शेयर करू और बस फ्रेंड सबमे दोस्त यारीमे अहाँके शेयर करैके छै चैनलके। और जहिना अहाँके दोसर चैनलके लाड प्यार दै छियै ओहिना अहाँके अहाँके लेल अपने सब लाड प्यारके जरूरत छै। तऽ ज़्यादा से ज़्यादा जनसंख्या से जुड़िके एहि चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, कियाकि एहि चैनल से अपने सबके बहुत सारा अहाँके इंटरटेनमेंट हेतै। एकरा सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू प्लीज। अपने सब गोटे से आग्रह निवेदन ये जे अपने सब गोटे मिलके एक बेर सपोर्ट करू और ये चैनल के ज़्यादा से ज़्यादा शेयर करू, कियाकि एहि पे अहाँके बहुत नया गीत सब हमरो और अदर भी सिंगर के सुनैके लेल अहाँके मिलत। एही से इन्फॉर्मेशन अपने सबके सब गोटे के देलहुँ। अपने सब जरूर याद रखब, एहि चैनल के सब्सक्राइब करू, शेयर करू, लाइक करू। जय हो, जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव।